नमस्कार, हम छी गंगाराम झा और आइ एकटा एहन घटना लऽ कऽ हम अहाँके बीच आयल छी जे ने आइ तक अहाँ सब सुनने हेबै आ ने आइ तक देखने हेबै। जहिना कहै छी, हमर एकटा मात्र एकलौता पित्ती ढको कक्का बेचारे पढ़ै में बच्चे से बड़ा इंटेलिजेंट तेज छला। मैट्रिक के परीक्षा कपार पर छलनि, भोर साँझ दिन दुपहर पढ़ऽ लगलखिन। तते पढ़लखिन जे माथक एकटा फेजे खराब भऽ गेल। स्थिति ई भेलै जे आब हुनकर बियाह केना हैत। जेना तेना समाजक लोक सब 10 गोटे मिल के हमर पित्तीके बियाह ठीक करेलखिन। आ हमर पितियन की रहै, सोझ साझ, राम मिलेलनि जोड़ा, एक कन्हा एक खोड़ा। हमर पितिये जकाँ हमर पितियनो एगो माथक एगो फेज हुनको उड़ल। देखियौ, एक दिन हमर पित्ती एगो पोखरिक महार पर सुखायल लकड़ीके कटै लए पहुँचलथि। गाछ रहै सुखायल, गाछक छिप्पी पर हमर पित्ती चढ़ि गेलखिन आ नीचाँ से काटऽ लगलखिन कालिदास जकाँ। हमर पित्ती साक्षात भोला बाबाके परम भक्त, जहिना कहै छी। बस कटिते छलखिन कि हाथ में से टेंगारी छूटि गेलै, पोखरि में गुब से खसि पड़ल। जा कि खसलै कि हमर पित्ती कानऽ लगलखिन जोर जोर से, हौ भोला बाबा, हौ भोला बाबा, हौ भोला बाबा। जहिना कहै छी, साक्षात भोला बाबा जाइत पर भुभुआ के उगलखिन। जय हो सरकार। भोला बाबा उगलखिन, कहलखिन मांग की मंगै छें, की दिक्कत भेलो? हमर पित्ती कहलकै बाबा हो बाबा हो, हमर एकेटा जीबै के साधन यऽ टेंगारी, ओ एहि पोखरि में गुब से खसि पड़लै, हमरा ओ पोखरि में से निकालि कऽ दए। भोला बाबा कहलखिन ए मस्त। बाबा पोखरि में हेना के हाथ देलखिन, जा कि हाथ देलखिन कोई पोखरि में से एकटा सोना के टेंगारी निकललै, पियर कल चमचमाइत। बाबा कहलखिन रे ई तोहर टेंगारी छियौ? हमर पित्ती कहलकै ई हमर टेंगारी बाबा नहि छी। भोला बाबा कहलखिन लगैया ईमानदार आदमी है। बाबा दोसर बेर पोखरि में हाथ देलखिन, एकटा चानी के चमचमाइत टेंगारी एहिमे से निकललै। जाकि टेंगारी चानी वाला निकललै। बाबा कहलखिन ई तोहर छियौ? हमर पित्ती तऽ ईमानदार लोक, ओ कहलखिन नहि हौ बाबा हौ, इहो हमर टेंगारी नहि छी। बाबा कहलखिन पकिया ईमानदार ये। बाबा तेसर बेर पोखरि में हाथ देलखिन आ ओकर असल अपन टेंगारी निकललै लोहा वाला। हमर पित्ती के बाबा पूछलखिन ई छियौ? हमर पित्ती कहलखिन हँ हौ बाबा हौ, इएह तऽ हमर टेंगारी छी। बाबा कहलखिन बड़का ईमानदार कलयुग में ये, एकरा से नम्हर ईमानदार नहि केओ भऽ सकैए। बाबा सोना के चानी के लोहा वाला तीनू टेंगारी हमरा पित्ती के दऽ देलखिन। पित्ती हमर तीनू टेंगारी कन्हा पर लेने आराम भजन गबैत ओतऽ से गाम पर चल गेलखिन। गाम पर गेलखिन, हमर पित्ती रहथिन चाउर फटकैत। कहलखिन ए सब दिन खाली व्रते व्रत करै छी, अहाँ बुते आइ तक किछु भेल? हैं, 3 दिन 4 दिन जितियामे उपास केलहुँ, अहाँ बुते किछु भेल? आ देखियौ जे मरदके 1 रुपैआ कहाँ वैल्यू नहि दै छियै, ओ आइ सोना चानी लऽ कऽ एहिठाम एलहुँ अङ्गना। हमर पितियन जे सुनलकै कि ताम से विघ्न भऽ गेलै। कहलकै हैं अहाँ बुते की हैत? यौ छठिमे रन्ना मायके अर्घ दै छियै, रन्ना मायके हाथ उठबै छियै, कृष्णाष्टमीके व्रत करै छियै, रामनवमीके व्रत करै छियै, 24 गो एकासी हम करै छी, निर्जला एकासी, आ सङ्गे दुर्गा पूजाके 10 दिन हम सहै छी। हमर कर्तव्य अहाँ करब, अहाँके जे किछु भऽ रहल से हमरे कृपासँ होइए। हमर तमसा गेलै। अंगना में झाड़ू आ बारहनि फेकल रहे, दुनू गोटे में गर्द मिसान मचि गेलै, उठम बजरा शुरू भऽ गेलै। पितियन हमर कहूँ जीते हमरा पित्ती से, पितियन बेचारी रुसि रहलै। ओतऽ से इएह ले वएह ले पड़ेलै आ ओही पोखरि में जाकऽ डूबि पड़लै। जाकि डूबि गेलै हमर पित्ती ओहि महार पर में बैस कऽ हक्को बक्को भऽ कऽ कानऽ लगलै। कहलकै हौ भोला बाबा, हौ भोला बाबा, हौ देखह हौ, एतेक गो एतेक गो एगो क्रिकेटक टीम एहिठाम ठाढ़ छै, 1 बरखक 5 बरखक 4 बरखक 6 बरखक, हौ ओ मरि जेतै तऽ एकरा सबके पोसतै हौ हम तऽ हदरि कऽ मरिए जायब हौ भोला बाबा हौ जहिना तोरा लग गौरी पार्वती बड़ पियरगर तहिना हमरो कनिया हमरा लग बड़ पियरगर हौ भोला बाबा हौ कहुना पोखरिमे से ओकरा घीच कऽ लाबऽ भोला बाबा जहिना कहै छी फेर ओहि जाठि लग भुभुआक उगलखिन जा कि उगलखिन कहलखिन मांग तोरा की चाही आ तऽ हमरा कनियाके घीच के पानिमे से निकालि दे भोला बाबा कहलखिन एव मस्त बाबा हेनाक हाथ देलखिन जा कि पानिमे हाथ देलखिन कि ओहिमे से एकटा फिल्मक हीरोइन कैटरीना के बुबुआके निकललै जा कि निकललै कि हमर पित्ती ओकरा बड़ा ढेका तेका कसैत देखल देखऽ लगलखिन भोला बाबा कहलखिन ए तोरे कनिया छियौ ई पित्ती हमर कहलखिन हँ हौ बाबा हौ लगै छै की ई हमरे कनिया छी भोला बाबा के तामस चढ़ि गेलनि कहलकै रे हमरा तऽ भेल तू बड़ा भारी ईमानदार लोक छै लेकिन एकटा फिल्मक हीरोइन के की देखले तोहर मन 6-5 6-5 करऽ लगलो कहलकै हँ हौ बुढ़बे हमरा बुझल यऽ तू अढरन ढरन छ अखन तू एनाक पोखरिमे हाथ देलहक तऽ एहिमे से कैटरीना कैफ निकललै तू कहबक ई कनिया छियौ तऽ हम कहबह नहि तू कहबक बड़का ईमानदार यऽ दोसर बेर फेर पानिमे हाथ देबहक तऽ ओहिमे से निकलतै करिश्मा कपूर तू कहबक ई तोहर कनिया छियौ हम कहबह नहि तू कहबह कलयुग सबसे बड़का ईमानदार पैघ ईमानदार अइ आ तेसर बेर फेर पानिमे तू हाथ देबहक तऽ ओहिमे से हमर अपन कनिया निकलतै तू कहबक ई तोहर छियौ तऽ हम कहबह हँ बाबा हो इएह तऽ हमर कनिया छी जा कि इएह कनिया कहबह तू कहबह हम प्रसन्न भऽ गेलहुँ और तीनू कनिया हमरा कप्पार पर अडरन ढरन तू हमरा दऽ देबह और जकर जकर बियाह भेल छै तकरा से पूछक जे एगो कनिया के मेंटेन करे में ओकर कोन गति होइ छै हम जे तीन तीन गो कपार पर लऽ जायब से एगो कनिया तऽ पोखरि में डूबि डूबि मरैया तीन गो कतऽसँ रखबै तऽ पहिल बेर जे कैटरीना कैफ के देलहक एक ले लए कऽ हम जाइ छी बोल दे शंकर भगवान।